नीतीश कुछो कर लियो, ई फ्री करो, वो फ्री करो, की फ्री करो, कुछो फ्री करो, जाबे तक दारू फ्री नहीं करते बिहार में कोई माइक के लाल लकड़ा जितावे वाला नहीं। वोट चोरी के बाद ते राहुल गांधी पूरा देश में हल्ला कर रहले, बिहार में तो कहिए रहले, संगे संग राज्य में जे सहयोगी सब है ओहो सब हल्ला कर रहले। लेकिन वास्तव में की वोट चोरी भ रहले, हम कोनो पार्टी के पक्ष लग नहीं बाजि रहल छी। वहां से पूरा वीडियो देखियो तो पता चलत जे हकीकत हमरा लागि रहल है, हमरा नजर में हम वएह पर बाजि रहल छी। तो चलो अब आगा बढ़े छी। जब वास्तव में वोट चोरी केने यहाँ पूरा दुनिया के कहि रहल छियै, मीडिया में कहि रहल छियै, रैली क कहि रहल छियै, साथ में और सहयोगी लऽ कऽ कहि रहल छियै, नारा जुलूस कर रहल छियै, तऽ चुनाव आयोग आइ से नहि, जहिया ई बात शुरू केलियै तहिये से कहि रहल कि है हिम्मत तऽ अहाँ हाफी डिबिट बना कऽ दिअ ने कि वास्तव में वोट केना कऽ चोरौने की केने, ओहिके बाद ने हम अगाड़ी कार्रवाई करबै। राहुल गांधी या ओकर सहयोगी मोदी जी पर आरोप लगा रहल या मोदी जी के पार्टी पर, लेकिन चुनाव कराबऽ के काम तऽ चुनाव आयोग के, तऽ बीच में फंसि जाय चुनाव आयोग, तऽ चुनाव आयोग अड़ि जाय। चुनाव आयोग कहि रहल कि हाफी टिपिट बना कऽ दिअ, हिम्मत है तऽ। हाफी टिपिट बनौना के की मतलब है, ओना अहाँ सबके मालूमे हैत, तऽ नहि मालूम है तऽ बता दी कि हाफी टिपिट अहाँ कोनो विषय पर अहूँ सब बनबैत हैब। कते रंग के काम में हाफी डिबिट बना कऽ देल जाय तऽ हाफी डिबिट के नीचा में लिखल रहे कि हम जे कुछ घोषित कर रहल छी ओ सत्य, अगर हमर घोषित कयल बात असत्य निकले तऽ हमरा ऊपर जुर्माना, कार्रवाई, जेल यहाँ तक भऽ सकैए। एहिसँ तऽ साफ होइए कि अहाँके डर होइए कि जे हम जे कुछ मुँह से कहि रहल छियै, जनता के ज्यादा कहि रहल छियै, ओकरा अगर लिखित रूप में दऽ देलियै आ हमर बात असत्य भऽ जेतै तऽ हमरा जेल तक भऽ सकैए। ताहि दुआरे हाफी टिपिट बना कऽ नहि दऽ रहल छियै आ जनता के झूठो के भरमा रहल छियै। आब एनहर चलू, मोदी जी के माय के गैर पढ़ि देलकै दरभंगा में, अनुचित बात है। अब नेता सब अपना में वोट वोट खेलैया, ओकर विरोध ओ करिए, ओकर विरोध ओ करिए, लेकिन है स्वर्गीय माय के गैर पढ़ि देनाइ बढ़िया बात नहीं। ओ राहुल गांधी के उपस्थिति मंच पर या ओकर सहयोगी के उपस्थिति में गैर पढ़ि देलकै से तऽ अनुचित है। लेकिन फेन एकरो में देखियौ कमी, केंद्र में सरकार अहाँ के, राज्य में सरकार अहाँ के सहयोगी के या अहीं के कहियो, पुलिस प्रशासन सब कुछ अहाँ के हाथ में, जे कोई गैर पढ़ि देलकै, जे कोई एहन सनकी दिमाग रहे, एहन रहे जो गैर पढ़ि देलकै, तऽ ओकरा पकड़ऽ के जरूरी है, ओकरा जेल में बंद करऽ के जरूरी है, या जे ओकरा ऊपर में उचित कार्रवाई होय से करऽ के जरूरी है कि बिहार बंद करऽ के जरूरी है। ओकरा अहाँ के पुलिस बंदे नहीं कऽ पाबि रहल है, ओकरा कुछ कहिए नहीं रहल है आ झूठो कहै छै बिहार बंद। बिहार बंद से की हेतै, फेन जनते परेशान हेतै, कतौ ने कतौ कतौ जनता के व्यवसाय बंद हेतै, कारोबार बंद हेतै, गाड़ी घोड़ा बंद हेतै, ककरो जरूरी हेतै कतौ जाइके ओ नहि जा पौतै। तऽ मिला जुला कऽ बात करी कि कोनो पक्ष के नेता हुए हकीकत पर कोई बात नहीं करिए, सब कोई जनता के भरमावऽ में लागल है, ठकऽ में लागल है, तऽ कोई लोभावऽ में लागल है। आब लोभावऽ के बात एलै तऽ वएह बात चौक पर चलै छलियै कि देखियौ इलेक्शन अबिते 400 से पेंशन सीधे 1100 भऽ गेल, बिजली बिल से फ्री भऽ गेल। आ सुनै छी किछु दिन से हल्ला है महिला सबके 10-10 हजार रुपया मिलऽ वाला है, कोई कहै फ्री में तऽ कोई कहै सहयोग में, जे जेना होय। आब ओहि सबके चर्चा होइत छलै ताबे एक आदमी पछा से कहै एह ई सब फ्री भेलै तऽ भेलै, मेन बात है आब गैस फ्री करऽ के, चाउर गहूँम तऽ बुझै छी दऽ दे है, बिजलियो फ्री कैये देलकै, पेंशनो बढ़ा देलकै, लेकिन गैस महग, गैस जे है से सस्ता करो आ नहि तऽ फ्री करो तब बढ़िया हेतै। एहिमे ओन्हर से एकटा जे से है पैक दे वाला सनकी एलै तऽ कहे नीतीश कुछो कर लियो, ई फ्री करो, वो फ्री करो, की फ्री करो, कुछो फ्री करो, जाबे तक दारू फ्री नहीं करते बिहार में कोई माइक के लाल लकड़ा जितावे वाला नहीं। सबके अपना अपना इच्छा से फ्री करे के बात चलि रहल। तऽ हमरा से पूछे कि अहाँके विचार से की की केना फ्री होबाक चाही, तऽ हम कहलियै हे देखियौ अहाँ कहलियै गैस फ्री, कोई कहि रहल दारू फ्री भऽ जायके चाही, आरो सब तऽ फ्री भइए रहल है, लेकिन हम ई कहै छी कि चाउर देलकै, गहूँम देलकै, आब कहै छी गैस फ्री जे कऽ देतै तऽ गैसो फ्री कऽ देतै तऽ भनसो बनाबऽमे तऽ कठिनाइए है, क्यों नहि बनबऽ चाहैत रहै, तऽ हमरा हिसाब से ओना नहि बढ़िआँ हेतै। हर वार्ड में वार्डे वार्डे में एकटा जे है से एकदम बढ़िया होटल खोलि दो, हर वार्ड में ओहि होटल में एहन व्यवस्था रह जाय कि भोर होइते अगब दूध के चाह, एकदम स्टैंडर्ड स्पेशल चाह, बिस्कुट मिलक चाही, कनी देर के बाद नाश्ता होबाक चाही, ताहिके बाद जे है से बढ़िया बासमती के चावल, रहरी के दालि, बढ़िया से भोजन के व्यवस्था होके चाही। साँझ में सेहो फेनो कुछ नाश्ता के व्यवस्था होके चाही। एहि प्रकार के जे होटल हरेक वार्ड में खोलि दो के बाद जनता सब पूरा सुखी भऽ जेतै, आराम से खायत आ पड़ल रहत, कोनो काम धंधा करऽ के जरूरत नहीं। अगर एहि बेर चुनाव जीते के है तऽ हमर बात मानो आ ई फंडा लाओ।